समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। आओर अहाँ सबके फेरसँ बतबऽ पड़त जे कमेंटमे अहाँ सब मिथिलाञ्चल व्लॉग्सके मेंशन जरूर करू ताकि जल्दीसँ जल्दी पेजके रिकमेंडेशन ऑन भऽ जाय आओर सब आदमी तक वीडियो पहुँच सकै। तऽ आइ हमर जे छै ने बुलेट जे हम चढ़ै छियै ओकर 5000 किलोमीटर भऽ गेल छै। तऽ फोन आयल रहए जे सर्विसिंग करेबै नहि, सेकेंड सर्विसिंग हमरा दिमागसँ उतरि गेल रहए। चलू ओकर सर्विसिंग करेबै आ एक दूटा आओर मॉडिफिकेशन करबैके छै। तऽ आब चलै छी मधुबनी। रौद छै करकरायल, रौदके स्थिति देखे रहल छियै केहन छै से करकरा कऽ देखियौ। हैया 5638 किलोमीटर, मतलब 5000 टपि गेल छै। हमरा दिमागसँ उतरि गेल रहए। भकुआयल छलहुँ यौ। कथी लए जेबै अहाँ मधुबनी? मिरर खरीदे ला। शीशा जी लए चलू। खर्चे खर्चा छै खाली। खर्चा खर्चा, पाइ तोरा अपन लगै छौ। आईनाके दुकानमे बा देखै छियै कचरा। ये अहाँके चारू आईना यौ 6 बाय 4। चारिटा ओतऽ छै, चारिटा ओतऽ छै। तऽ एकटा हम लेबै ने, 5टा छै। कते पाइ भेल यौ? वीडियो बना रहे। जरूर जरूर जरूर। कते पाइ भेल? मैं वीडियो नहीं बना। अहाँके नहि आपका थोड़ी बनेबै। बनाएगा, उनका बना। अहाँके मुँहो नहि बनेबै। 11,000। 11,360। बुआ हिसाब गिनैत रह। कते छलैया? 15,000, 15,000 के छलैया, जाहिमे 5,000 हम पेड कऽ चुकल छी। 4,000। 4,000 देने छियै। 2,000 करके। अच्छा। 11,000 कितना करिए? 360। अथी कहाँ छै, ठेला वगैरह? 11,360। ठेला भाड़ा कते हेतै? सर्विसिंग लए पहुँच गेलियै बुलेटके एजेंसी। देखै छियै, देखियौ सब सर्विसिंग लए रुकल है। एकर ब्रेक देखै छियै, टूटि गेलैए क्लासिकके। हमर हैया, हम अपन साइडमे लगा दै छियै जे जोगाड़ हुए। तऽ सब सर्विसिंगेवला सब बुझाइए विकलांग अपंग भऽ गेल छै गाड़ी सब। एकटा एकरा देखियौ, किछो छैहे नहि, सन्नाटा बट्टा लूल भऽ गेल छै। ई अहाँके काज भऽ रहल छै। चेचिस थुथना खोलि देलकै। चल अपन काज करक तू। इहो खाली चेचिस, इहो खोलि खालि कऽ राखल छै। ई स्नान घर, एहिमे नहाबै छै। हैया वॉशिंग एरिया, स्नान घर। स्नान घरमे प्रवेश भऽ गेलनि हेँ। स्नान करता तहन ने नहा लगलथि। स्नान शुरू छनि दोस्तके। देखियौ, महिला सब वाला शैम्पू मोटरसाइकिलोके इस्तेमाल होइ छै। क्लिनिक प्लस महिला सब सेहो लगबै छथि, लड़को सब लगबैए, लेकिन गाड़ीके सेहो लगायल जाइ छै। मोटरसाइकिलके फेफड़ा होइ छै ने हौ, फेफड़े भेलै ने मोटरसाइकिलके, लंग्स, लंग्स, फेफड़ा, एयर फिल्टर। देखियौ, आब मनुखक लंग्स तऽ देखने हेबै, मोटरसाइकिलोके लंग्स देखबै छी। देखने हेबै, याद नहि हैत। मनुखके लंग्स डायरेक्ट रहै छै लागल, एकर लंग्सके खोली रहै छै। चमका देलकै हन। बुलेट मतलब खर्चा के घर। देखियौ, ई करिका लाइट फेर खोलवा देलियै। आब एहिबेर दोसर लाइट देबऽ चाहै छै। एहिमे रोशनी कम छलैए, रोशनी होइते नहि छलैए। ई फेर अनलहुँ हेँ 2500 रुपैआमे खरीद कऽ गरीबी रेखामे। आब एकर चेंज कऽ देखै छियै एकर रोशनी केहन छै। एकर चेंज कऽ देखै छियै केहन लागै छै देखैमे। अमानत भैयाके दुकान पर नहि मतलब खर्चा बढ़ेनाइ। इहो चेंज कऽ देलखिन। लाइट चेंज भऽ गेलै, पूरा लाइट चेंज। अमानत भैयाके रोशनी टाइट रहतै ने? ई लाइटके जबरदस्त रोशनी का। खाली बुलेटके इलाज करै छथिन बस। जेना नहि रहत दाँत स्पेशलिस्ट, माथ स्पेशलिस्ट, तेना ही बुलेट स्पेशलिस्ट। एकटा उएह गेला बनवा कऽ बुलेट, एकटा हैया। देखियौ, तऽ खाली बुलेट टाके इलाज हैत ना। हड्डी डॉक्टर होइ छै तहिना बुलेटके डॉक्टर भेला अमानत भाइ। बॉल जरा जरा कऽ काज करै जाइ छै। चंत्र भरिके पार्किंग लाइट लाबै लए मधुबनीमे पैरे बौआए पड़ैए, एतनी टा बॉल, कियाकि अपन गाड़ीके खोलि खालि देने छथिन, लाइट भेटबे नहि करतै। पैरे पैरे जाकऽ अनलहुँ हेँ ताकि कऽ। आँखि नाक सेहो लगा देबै। महगा तहगा। हँ, नीक लागै छै। बैंडेज पट्टी चालू, डॉक्टर वाला पूरा काज छै। बैंडेज पट्टी सेहो कऽ दै छथिन भैया। ओतऽ बैंडेज पट्टी नहि करै छै तऽ आदमी मरि जाइ छै, तऽ नहि करतै, शॉर्ट भऽ जेतै। बैंडेज पट्टीके आवश्यकता पड़ै छै। बस मुड़ी चेंज, ओकर टाका कसा गेल। ओ स्विचे पर छै। बहुत बढ़िआँ। डीपर लाइट लगवा के लिए। विष्णु, स्टार्ट करियौ। तऽ देखियौ, ई एकटा पार्किंग भेल। स्टार्ट करियौ ने, स्टार्ट। सेल्फ दबियौ ने, सेल्फ। हाँ, ई भेल आधा। आब डीपर दबियौ। पास लाइट पियरका वाला, पीला वाला जो है। हाँ हाँ, हैया देखो, दाबू। आब रोशनी बुझाइ छै ठीक ठाक। मारू डीपर। हैया देखो, आब रोशनी बुझाइ छै। पहिले रोशनीए नहि बुझाइ छलैए। सर्विसिंग करा कऽ देखै छियै, लाइट ताइट बदलवा कऽ आबि गेलहुँ घर। देखियौ, एखन एकदम कारी कलरके बाते जुदा होइ छै। हमरा मोनमे खुशियो होइ जे ई मॉडल बन्द भऽ गेलैए, तऽ ई मॉडल बेसी आदमी लग गेल नहि रहै। कमे दिन लए ई कलर आयले रहै। चलू, चाभी ऑफ कऽ देल जाय ने, बैटरी खतम हेतै। रौदमे बौआइत बौआइत मुँह देखै छियै केहन भऽ गेलैए, सड़ल सनके। तऽ वीडियो उम्मीद करै छी अहाँ सबके खूब मोन लागल हैत। लागल है ने? वीडियोके शेयर कऽ दियौ करकरा कऽ आओर कमेंटमे @मिथिलाञ्चल ब्लॉग्स लिखनाइ नहि बिसरबै। लिखे टा दियौ जे रिकमेंडेशन ऑन भऽ जाय आओर वीडियो फेरसँ सब लग जाय लागै। जतऽ 5 लाख व्यू अबै छलै, ओतऽ 50,000 नहि आबि रहल छै। दुख तऽ होइते छै, लेकिन मेहनत कऽ रहल छियै। अहाँ सबके सहयोग चाही, वीडियो गनगना एतै। करियौ कमेंटमे मेंशन @मिथिलाञ्चल ब्लॉग। सब वीडियो पर जाकऽ कऽ दियौ, जते वीडियो पोस्ट छै, जते पर संभव अइ। 5-7 मिनट लागत, हमरा सहयोग कऽ दिअ 5 मिनट।